गै दैया, गै दैया गे, कते दूरा धार है, धार लग से पूरा खर कटलिया, सुखा कऽ एलिया आ तब जे रास्तामे बेचै छी, हमरा तऽ मन एकदम बेचैन लगैया। पियास से कंठ सुखाइया। जाइ छियै कतहु, कलो नहि देखै छियै। सरधुआके केहन गहरो भऽ गेलै। गे माई, कमला काता सखरही कटावला, यही बेच कऽ पेट चलाब गे माई। गे माई, कमला काता सखरही कटावला। सरधुआ कहै क्या, हमरा कुत्ता देख कऽ बड़े डर होइया। मसरुआ के केना पोसने हेबै दैया, वही बेची दिनागी कटाए। एते एते बड़का बड़का घर बनैने है या कोई कल नहीं दूरा पर रखने है। हो भाई, हो हो भाई, हो हो छोटकिनमा भाई। सपना देखा को मुँह तू मोरले। हाँ, भुटकिन- देले जीवन भुटकिनमा भाई। पाई गे। गधिया का केहन अबूर बांध है है के दर्द ए दर्द। अखिया ए! बहैया दुनू नर गे। कल नहीं है, पानी पिया, पानी कल। वत्ता वत्ता। ए वैया। हाँ। ए गोर लगै छै, कनिका बरनी खर तकैत रह, हम लगले एली पानि पी कऽ पेट जा। कथी? बरनी खर तकैत रह, बेसी ने बौक जगह कर एक बीत के है कि नहीं है, बजा कऽ खा गेल हमरा। कदल पराई गे, सार सब बहिरा हमरा तंग करला चलि अबे है। सार के जेना बुझाय कोनो कामे नहि है। प्यार के दीपक हमरा हम सब कहाँ जाइ छी केकरो बाड़ी झाड़ी ने घास काटऽ लागे आ हमरा आर पका घास सब जना काटि ले। तोर के करे लऽ लै छी किनका घर अंगना बाहर तो एक तो घर कथी लै छी भौजी? बरनी लै छियै। केकर है? दुर्गा। अहाँके? हँ। नहीं तो हमरो दू ना, हमरो घर अंगना बाहर एला नहीं कते जीते किनही ला। अहाँके नहीं है ना? नहीं। तब तऽ कहै छियै केना फाँकि लू ना अपना तीनू दुनू जना सबसे बढ़िया। हाँ। आधा यहाँ लऽ लू, आधा हम लऽ लै छी। हाँ, भऽ जेतै एक महीना तक। लू अते ककरो हमरा ओहिसँ कोन मतलब। खर है बड़ नीक खर। हाँ। केकर है अहाँके? की जाने गेलियै, एले धैल छलैया। आ ओहिला धयल छलै? हाँ। देखी तऽ कते मेहनत से काटने हेतै, के करे नहीं है। ओहिसँ अहाँके कोन मतलब हवे? हे, नहीं लू है, ककरो मेहनत लागल है, छोड़ ई दियौ। यहाँ ओने रहू, अहाँ लेबै? आँय? लेबै ओना अहाँ? ओना बरनी तऽ हमरो टूटि गेल है, नहीं है। ओहि दुआरे कहै छी लू ने यहाँ। आब ककरो नहीं है तऽ लाउ कनिके एकटा बरनी जोकर लाउ, एकटा बरनी जोकर लाउ। लऽ लू। बेसी नहीं हम लै छी, हम बरनी जोकर मात्र लै छी। हम एक महीना जते ला लऽ लै छी। कोई कुछो कहते तऽ नहीं ने? ए, जकर कहतै? देखती तब ने कहत। से हे भगवान जाने कब करे है, भगवान माफ करे। केकरो रहू, हमरा ओहिसँ कोन मतलब। हमरा सबके सामान लऽ कर लऽ जाए, हम नहि लऽ जिए, हमरा काम ली। गै दैया हे गा, पियास से छल कंठ सुखायल, पी लिअ भरि पेट पानी या कनिका मन हल्लुक बुझाइया। ओते दूरा धार से लऽ कऽ आयल छलियै। आँय गै बिया, गै बौना कहाँ गेल? गे माय, गे माय गे, क्या चोरबा चोरनिया सब जमिया हमरा बड़ निखर लऽ लेले गै। गै दैया गे, कतौ ककरो नहि देखै छियै गे। कोन बेट खाउ कि सब हमर बड़ निखर लऽ लेले है गै। गे बजै कनिका कनिका बजै जाय जो, कंठ में कंठ गोला करा दियौ कि हाथ में बज्जर कुटी गिरा दियौ गे। कोन बेट खाउ कि गै, एक बार से पटपटा देने चलियौ गा भैया कोटी यार। आँय देखियौ तऽ दीदी एहिठाम छलियै बड़ निखर धेने, ककर बेटा साँकि हम करेजी खा लेलियै यार। भोय कुटी साँइ कुटी यार, जमे हमर लड़का रस्सा छोड़ि देलकै बाप के मूरी। आय हाँ कमला सा छलिया हे बड़े कष्ट से पानी पीबा गेल छलिया ये भाई कहू की क्या भाई क्या करे जी लऽ कऽ भाई गेलैया ये अपना बाप के मुखबत्ती देतै आँय गारि नहि पढ़ू ने ओना नहि गारि पढ़ू गारि केना नहि पढ़बै आँय हमर मेहनत के सामान चोरी केलकै तऽ ओकरा बेटा सह के करे जी नहि खेबै ओकरा सह के ने जीव के फोड़ के खेबै हम कहू ना आँय? कोई गलतियों से लेने हेतै ना गलती से कैला लेतै आइ ओकरा आँखि ने मारा छलैया चाह छाड़ने छलैया के से ओकरा सह के कर ने दऽ होइक देने छलैया गे के माय गे आँय? गे एहन बात सब नहि बाजियौ कहू ने एते बड़का बड़का खर छलैया अब पैदले अबै छी हम हमर दुख के बुझत 30 रुपये 35 रुपये बिकेला हमर एगो मुट्ठी आय बात से बेट कोटे के ओकरा बेटा सुनू सके ना पहिले रुकू ना रुकू ना देखियो है कथी कहै है पाप के कनको हिस्सादार होय है ना तो उ पापिये कहाय है बुझलियै हाँ तऽ वही दुआरे कहै छौ ओहन पापी का बेट कोट सुनू ना सुनू ना पहिले हमर बात सुनू ना पूरा हाँ कहू ना तऽ कनका पापी हमहूँ छियै यहाँ पापी छियै कथी भेल से उ जे बरनी खर ओतऽ रखायल छलै ने मुट्ठा हाँ तऽ उ कथी कहै उ मनीषा अनीषा लै छलै ओ तऽ बुझलियै खोलि कऽ हाँ तऽ हम पुछलियै ककर है तऽ कहलकै नहि पता ककर है ओ ने अनेरवा है तऽ उ सब लै छलै तऽ हम कहलियै हमरो एक मुट्ठी जोकर दऽ दियौ ई गए चोरनिया बेट खौ की कह के लाता बरनी कर ला बरनी कर हम नहि- तोरा बेटा के करे जी ने खेलियो दोसर के नाम कहै है यही भाई खौ की के काम है यह भाई खौ की चोरनी है हे यौ भाई साहब हम नहि कहने छी ओतबे नहि एतटा के आटी छलैया बरनी जोकर मात्र हम लै लियौ हम नहीं है हमरा पूरा ला जा चोरनिया जइयो पुलिस में नहीं जइयो सुनू पुलिस ना, में के कहलकै चल सुनू ना। देखाओ कर हे घर बाबा हम अपन बेटा किरा खा के कहै छी एतने ले लियौ हाँ तऽ ओकर घर देखा जेल के से तकर हम घर देखा देखा देबै। हाँ चल हे हम खराब आदमी नहीं छी उ कहलकै नहि ककरो ने फेकलै हाँ तऽ तो बार सतवर्ती छै तऽ चल ओकर घर देखा हम देखा करे जी पर चूड़ा कुटल तऽ फेन की नहि इलू, इलू। हाँ चल चल, हम चल देखा देखा तऽ देबै, हमरा नहि भैया गारि मोरी यार भैया मोरी गारि नहि पढ़ू नहि ये छलै ने भगवान के नाम छै राम लक्ष्मण सीता हनुमान जी भोला बाबा ओकरा त्रिशूल ने ढोरी ने भोंकि देलकै कोन घर देखा तऽ ये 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 मनसा के घर वो मनसा के घर अगे गे मन सर्वी के छै गे निकाल घर से बाहर मनसा ये है गे मन सर्वी भैया मोरी निकाल घर से बाहर गई माय गई निकाल निकाल गारि नहि पढ़ू ना हे। गार के अहाँ के नहि लागत अहाँ दऽ देलियै ने आइ गे बेटकुटी के बेटी तो चोरी कैला के हमर बरनी खर गए हे, बेटी हमरा लग मुँह ने हम घाव करा देब भैया कटी कहीं के आय चोरी कैला हमर बरनी खरला ला माय गई चोरी नहि केलकै भाई साहब उ लेलकै रास्ता में पड़ल छै हाँ तऽ ला रास्ता में छलैया पड़ल ताहि दुआरे कहै छौ ला ना पड़ला बाबा ला ओहिना सही गरतिया ने चलि जतऽ ला ना ये है बड़ गारि पड़े दऽ दियौ गारि लागि जेतै ला जल्दी से बाजू अहाँ कते बाजू छी बाजू गो भैया मरी कर के बचबे करबो के मरबो कठुन कखने मुंह नचा देबो हम आ हमरा गली ने बाड़ी ने ओते घास काटली त हम कहाँ बाजू छी एगो तब बरनी जे खर करतो ला तकर करे जे खो आ हम कतऽ से दोसर गाँव के हम छी कहू तऽ आ हमर केना कऽ बरनी खर हे लऽ बड़ लेलकै जा दुख लागल बड़ आँय? मेहनत से कइने है जाउ ने दऽ दियौ ला जल्दी से वो तऽ उठा काट कऽ लागी आइन केना आइन दै छी अहाँ हाँ जो ना साँझ के मुखबत्ती लागे हमर बरनी खर लऽ लेले हँ भऽ गेलै दऽ देतै गारि नहि पड़ू गोर लागी गारि केना ने पढ़बै हमर गारि से तऽ आदमी के हार हिल जाइ आँय हार हिले हेतै ने दै है लू अहाँ के बरनी खर माय गे कोना कैला मारै छै आइ गुमान भऽ गेलै वा सैया हाँ, कटी गुमान भऽ गेलै। आरो की भेलै आरो ला जे एतबे माय नहि छलैया हम कतऽ से दू आरो आँय? हम ओतने आनली ग तऽ ओतने देब ओतने छलैया ये धोछी लेने होती आरो कतऽ है आरो छलै से जे माय गे हम ओतने ले ली गैया तक हमर याटी छला साला छलै एम साला ओकर घर हाँ, पर वो लेलकै चलो या चल जे चलो या माय गे। ओ या चल हे। सही हमरे हे मारैया हमरा चल ओकर घर चल नहि हमरा धकलू नहि धकल बने चल जोन साला देखा चल दू ने चलू चल कोन घर है तऽ सोझे कंठी पकड़ के चलो धकलू। सहिया कटी के हम ओकरो हम करियम कर चल त चल, हम देखा दै छी। भैया मरिया ना चल का हमरा कहि त बड़े कष्ट से हम बरनी कर खर एक नंबर छलिया पूरा दूर खरे अगे झरकल ये कर क्या मुंह वाली कहि के है, के- तोरा चोरिया कल्ला त हम तोड़ देबो तोरा कल्ला पर मसल्ला हैं के छी ककर चोरी ककर ली चोरनिया कहि के हां कथी के हल्ला होय है गारि पड़ गारि पड़ देखा त भाई साहब हम ओते दूर से हम गप गई इहे बंठा के कहने छलियै बड़ कथी के मेला लागल है इनके हैं टाँटी वाला तोरा कहने छलौ बरनी खर्ता के त छोड़ के भागि गेलै हा बड़ माय गे ओकरा कहने छलैया बरनी खर ई ई यो भाईजी उ बहिरा है नहीं सुनाई एकरा। बहिरा कही के तब ई के है ये रखले एकरा फेंक वाली के हाँ, मारब अखन हम ढौआ सरका देब हम हाँ उहे बहिर बता के कहै छी अहाँ ए, हम तो बात नहीं बुझे पहिले भेलिए कथी कमला से हम बरनी खर काटि कऽ अनलियै हाँ। या तऽ एलियै रोड पर ई छलैया बैठल के भाई साहब कनिका ताकू कनिका कल पर पानी पी पानी पीबऽ लए गेलियै कि भैया मरी भैया कटिया सब हमर चोरी हे हम बरनी दऽ देले ओ तऽ गाल नहि पड़ से कर दै छी हे। नाक पर मार भैया भाई साहब हिनका गाली भाव नहीं पर। करू गोर लागे छै। रास्ता पर धइल छली तऽ लऽ ले कि रास्ता तोहर बाप के हा ये जे है से हमर सबटा जमे चोरी कऽ लेलक हा। तऽ कहाँ हम कहाँ चोरी कऽ ए। कहे तू चोरी नहीं हे नहीं हम क्लब छोड़ा नहीं धइल छली तऽ लऽ आनी तोर बाप के छलो ये लागल हैं चोरी काम करे से तू ई क्या है यहाँ के कनिया है हां चरनिया का साई कहीं का हे बेचना चोरनी आनी कहू ये मार बाबू फुला देबो से कह दै छी तऽ सुने वाली बोला घ्या हे सुने वाली बोला तोरा ए, कोरहीबा कही के ओकरा बात पर मारे लगै छै हे ए, तोर बाजार से बढ़िया बढ़िया किन के आइन छै चोरी करे छै चोरी करे छै चोरी करे तू चोरी ई हमरा मार खेबे हम आइ हम छोड़बे नहीं हम केकरो क्या करा फेर हमरा मार मारबे जितबे सिर दबाव ये क्या बात है घर में लऽ जाके मारू बौआ एकरा घर में लऽ जाके हमरा दुआ पर कट के नाच होए हाँ? बौरा कहीं क्या तो बजै छै जाओ भाई साहब क्या माफ गोर कऽ लगै छी देब। अहाँ के दुइये गो गाड़ में हमर बरनी खर भाईजी ओकरा तरफ से हम सॉरी मांगे छी हाँ ये सिखा दियो बाट बटोही कोई रहते तऽ गाँव के नाम बदनाम होते ना हैं सार गाँव के नाम हंसा कथी देलखिन। है बरनी खर दऽ देलियै ने ओ तऽ पटर पटर नहि बज रे नहीं रे, कैला तऽ गाड़ पहुँचिया सार बहिरा बुझी छै ने धक्का कैला हमरा जे गाड़ पड़ता तऽ साइड के पाती पानी के तार देबै जे मारे जे हम अहाँ के गाड़ पढ़ लिया गाड़ नहीं पढ़ लिया हम यहाँ के बुझली हमरा के निमन फोन कहियो तू पहिले चल तू चल घर तू चल घर हमरा जाय मतार के गाड़ पड़े चले हाँ हे तोरा नहीं गार पड़े छलो ऊ नहीं दुनु प्राणी झगड़ा कर छले झगड़ा ए अपना में ऊ सब हम वो सार बेटी बहिन से बियाह नहीं करबै वो सार बेटी अपने नमकीनिया है तो के बहिन केना क्या लेता है चल चल घर में हम बियाह नहीं करबै ओकरा बहिन जरे ना ऊ ओकर बहन करतो से हम और नहीं करबै का बहिर बता कर रहिया